सार के दू गो गोला भांग के जे खा लेलिए हन से साला के पैर हम बाढ़ के चलै छी, लेकिन हमरा से 2 कदम आगे जमीन भागि रहल यऽ। बुझा बुझा जेना लागैया स्पीड में भागि रहल है रास्ता स्पीड में। जो भाई पूरा अंगना घर शांत छे, शांत छे। बाबू बाबू सुतल छे, बाबू सुतल छे। अरे तुरी के के टोकना खुलि गेलै, लागैया हुलि गेल। जितिया में जाइए मना केने छी तब जा रहल यऽ जबरदस्ती। बुझा मारबै तोरा मना छलो ने जितिया में 2 दिन लोग सहल छै आ तब किया जाइ छी? बाबूजी की भेलन, की भेलन? आँय? बाबू हम नहि अबै घर तऽ तू अबहक। आँय बहु हमर छै तऽ हम नहि जेबै बहु नाम तऽ के जेतै? तू जब भाग। हम कहि कहाँ के नहि छै तोहर 2 दिन से सहल छै तऽ ओहिमे जबाक चाही। आँय? माय गए। केना रहै छै? बाबूजी फेर लगिन कर बेटा आबै तऽ करै छै जितिया पाबै। बाबूजी फेर इनकर बेटा भांग खा के आयल छै, देखथुन ने हंसनाय। रे बाप, खाली दवा दबाब छै। हे, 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 करै छै। बाबू एना किया कुदै छ? कहै नहि है छम रे बदम गैर ताखे पर। ताखे पर ताखे पर निकल बाहर लऽ के जाथिन एकरा। बाबू लऽ के जाथिन। चल बता। यहाँ के पता नहीं है यार। जाके बाबू सुतू ग। हां चल ना हमरा लग सुतिया बरंडा पर। किया मना करे दैया के दैया 2 दिन से हम सहल छी। आय कनको पानि तक नहीं पीने छी, अहाँके कनको दया माया नहीं लगे है यार। जिते भाभी हम खेने छी से। बुझियो कथी के दया माया लगते? आय कथी के लगते? अहाँ हमर बहू हम अहाँ के से। कनको शरम नहीं आवे है, पाबनि में छी हम। आय व्रत में छी आ से अहाँ ना बजै छियै। बुझियो भऽ गेलै। व्रत में छियै तऽ की भऽ गेलै? जाबै रे सब। अरे तोरे पाबनि सब ला तिहार करै खर्चा छै, कहै। तोरे ला तऽ करै छै जितिया पाबनि आ ककरा ला करै छै? बुझ आँय? बाबू एना जे तू मना करै छहक, हाँ। एना में केना पोता के तू खेलेबहक? हमरा अखन नहीं चाहिए पोता, 1 साल बाद होते तो चलते। मारबै। केहन आदमी, केहन बेशर्मा है के हैया, केहन छी? सब दिन हमरे लग में रहै छी आ एक दिन में तऽ की भऽ जेतै या? बाबूजी लऽ के जाथिन, लऽ के जाथिन। बुझ। चल, चल। अंदर नहीं आबे जाथिन। आ, ओतऽ सुतू तऽ बाबू लग पार्टी में, हमरा पार्टी लग दाइ आबि देबै। नहि। दोबारा टपल। अपने देह हमरा फक फक करे है, बात करे है, ई भांग खा के चल आबे है कतऽ कहाँ से मुझोसा कहीं। चल, सुत, वाह। चल, आउ चल। बाबूजी पकड़ के रखथिन अपना में, बांधि लेथिन धोती के खूंट में, बुझलखिन? मरि रहल छी अपने 2 दिन से जीते पाबनि में सहल छी से, आ हमरा लग में याद मरबा रे दक। वंश कुलहर हरा संग बाप हमर टेंगारी के बेट कमीना कुत्ता कहाँ के। तू जे महा कुत्ता छ तू। भाग भाग हमको कहते हैं। कोने कहेंगे? हरा शंख कहाँ के, नहीं तो वंश लोचन कहाँ के हैं? बहुना अरे बहु मुँहे भसका देबो जादे अड़बड़ बड़ देबो तो। बहू के बिना नींद होगा हमरा? हैं? नींद होगा। नहीं होगा। 2 दिन बर्दाश्त होगा। 2 दिन, 1 दिन तक कटनाइ मुश्किल भ जाइ छै आ 2 दिन हैं? हमरा ऊपर की बीतै है कनि एको हाँ। हरा शंख हमर बाप नहि बुझैया, नहि बुझैया की होइया। पाबनि दिन में लोग जाइ छै पाबनि दिन में सुतै। ऐसे तऽ बाप के यलहुआ ले हमरा कहै छै कतऽ सुतै ले। हैं? तऽ कहबो ना खाए ना। एना जे तोरा लग सुतल रहबा तऽ तोरा बच्चा देबऽ, तोरा देबऽ। फेर की है? संस्कारे नहीं है साफ। भाग, भाग, भाग। हरा शंख कहाँ के नहीं। एहन नहीं देखलहुँ, हे हरा शंख एक बेटा नहीं देखलहुँ। अब भोगिया टुनकी वाला नहीं तन बाप हमर। पछतै छी के विवाह कऽ के। भाग, भाग। कथी के पछतै छह? नहि किछु बुझलक नहि, कखनो होइए गेला। तू नहि जाइ छलक अपना बहुना? हम जाइ छलै तऽ अथी होइ छलै जाइके, जे पाबनि सबमे जइयै। बाप के यलुआ। विवाह करैया। तू गेलहक तब ने हम भेलियै, हैं? आ हम जेबै तब ने तोरा पोता हेतऽ। हम 1 सालक बादे देखब पोता, हम अखन देखब। सही में हरा शंख छ। तू सही में हरा छे शंख छा। हरा शंख बेटा। वंश हमर आगे नहि बढ़ै देबहक तू, हम बुझै छियै। भांग खा लेला 200 ग्राम अपन उठा के अपन मुँह में कुचि कुचि के आ तब अपन भरि दिन भसियैत रह। अरे सारा कहाँ गेलै? सार कुगरे पर जाके मछरो काटि लै है, कुगरे पर जाके काटि लै है, बुझता चकेता फुला देलक। एते काल बहुनंग सुतल छलहुँ, रहै छलहुँ बहुनंग तऽ आरामसँ नीन्दो कटै छल। हैं आ ई हरशंख बाप हमर किछु बुझै नहि यऽ, मच्छरो नहि काटै छल बहुनंग, आ तऽ मच्छर काटैए। आह ई चोरी भाई साला केतना काटि लेलक। बाप के यदुआ केना फोप काटैए, साँढ़ पारा जकाँ फोप काटैए। हमरा तऽ तोरा नंग नींद हेबे नहि करता, तऽ हम तोरा नंग सुति के की करबै? जकरा नंग नींद हेतै ओकरा नंग हम जायब, कि तोरा नंग सुतबा? फुट्टा कहीं के ना ये कनको चन्या भे मारबै ये अहाँके हम सैं छी कि के छी? आँय अहाँ जे एना हमरा ठेल देलहुँ, चौकी पर से नीचा गिरा देलहुँ, से की यऽ? तऽ स्या छै तऽ स्या जकाँ रहू। ई पाबनि के दिन में नौटंकी करे है के? पाबनि के दिन में हमरा ला नाटक नहीं करू, एहने के गिराब हम, एहने के। जितबहन महाराज थोड़बे कहलकै सैं के नहि सुतै है। आँय यो व्रत में छी, कनको दिमाग हा कि नहीं हा? आँय दिमाग हमरा नहीं कि अहाँके नहीं यऽ? हमरा नहीं। हाँ। उल्टा हमरा नहीं। हाँ। हमरा दिमाग नहीं है। एकदम। ओ, अहाँके बड़ दिमाग है ना, बड़ दिमाग। बुझियौ। भांग खा के चलि एलियै, हमरा परेशान कर छी, बड़ दिमाग है अहाँके ना? बाप लग सुतल छलियै, मच्छर काटलक, मच्छर काटलक ताहि दुआरे भागलहुँ। कहलियै कनि अचरा लऽ कऽ मुँह झाँपि दै छलहुँ, मच्छरो नहि काटै छल, नहि पता चलै छल। आइ अपन अचार लऽ कऽ मुँह नहि झाँपब अहाँके हम, बुझली ना? जाय लऽ से कि हम बेसी बुझने अहाँके ये केहन मनसा भऽ गेलै, कहाँ दोसर के एहन मनसा है? आँय ये ये दूध कट्टू बच्चे जकाँ ठुनको नहि हमरा। देखियौ फेर से गिरा देब हम, गिरा देब हम, गिरा। तोरी बहिनी ई हमरा बार बार ठेल दैया। आँय जेना लागै छियै पराया मर्दाबा छियै तेना ठेल दैया। आइ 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 भर पराये छी, बुझली ना? आइ अपन नहि छी, आइ पराये जकाँ व्यवहार करब अहाँ साथे हम। जाओ बाप लग में सुतू ग। हाँ बेसी नौटंकी करे हमरा लग, बाप ने दे हमरा पक पक करे। आई मनसा के कनिको समझ में नहीं तो कुछ देबो हम भगले नहीं ये जाओ चुपचाप मैं सुता दो। ई कनिको माया दया नहीं लाबे। आय सोल छी, पानि तक नहीं पीने छी, से हमरा यहाँ के लाते भुकाबै छी। अहाँके नहीं माया लागैया? हमरा नहीं माया लागैया। जे साँक मच्छर तऽ काटैया। काट दियो एक दिन कम से कम, मच्छर सब खून पी के तऽ शांत होते ना। एक पौआ खून पिए जेतै तऽ कतऽ से हमरा ताकत रहत देह में? नहीं चाही ताकत, नहीं चाही ताकत, अखनी रहो अपन ताकत अपने पास फेर रखो। दोसर दिन हमरा कहबै तऽ हमरा फेर शक्ति रहत, तकर बाद हमरा कुछ हैत? हम नहीं कहब कुछो, कुछो नहीं कहब हम। बुझियौ ये जाओ ना, जाओ ना। रे कमर गली रे सरवा लगिया फेर घर चलि गेल। करा तो हम छोड़ू ना यार छोड़ लेकिन छोड़ ले छोड़ू ना जाओ ना छोड़ू ना सब है उधर बाबूजी उधर बाबू नहीं हम नहीं जेबा उधर नहीं जेबा चलो आय, आय, हम गिरबै, हम गिरबै, हम गिरबै, छोड़ ना बाबू तो तो हमरा छोड़ ना यार आय, बाप रे बाप ई भाई छोड़ ना हमरा जा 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 पंचर खा छोड़ हमरा दुनिया गए केहन छियै हर संग बाप हमर बंद कुल तू हरा संग जाबो बेटा देखै छी बाप सीधे रे फेर मारथु ना दू चारि फाट देथु ना दू चारि थप्पड़ जबरदस्ती केहन बजर कसो भगल केहन भगल गे माय गे फिर मेरे से बजवा तू फिर बात बजने हमरा नहीं हम नहीं पकड़ू ना ये हमरा बाप के समझा बाबू हमरा तो पकड़ देथुन बस नौटंकी बात सब करी दुनू बाप बेटा तेहने हा के मन पे माय गे थकावे सीधे काटि देबो। सुखल लागल तू बुझले तू तोरो काटि देबो देखबै तू देखबो तू दुनू मिलके हमरा काटि दियो दुनू गोटे मिल फेर नहि फेर दौ तऽ फेर कथी ले बाप रे गए पालन के दिन में की की बजे के तैया गए के तैया के तैया जलुआ बेसी बाजार देखा बाबू बहुत अन्याय कर रहल छ बाबूजी अन्याय कर रहल छ तू साफ अन्याय कर रहल छ जितिया पाबनि एहन दिन में सब कुछ सुन ना हाँ? किया लोग पावन तिहार करने रहते तो ओकर से नहीं जेतै न नहि जाइ छै केना नहि जादे जाइ? बुझै छै विवाह भऽ गेलै तऽ बुझबे नहि करै छी गन्या गए तू बेसी बुझै छ हम बुझिते छी इहो छथिन नहि बाप गे अलुआ बुझै छ फेर दर्द दे मुँहे के फोड़ देथुन ना दू चारि थप्पड़। अला जेनाहिते तू अपन भोगना भोगै छ अकेले कौआ काठी जकाँ तरे तऽ हमरो चाहै छ केहन छियै आँय केहन भऽ गेलियै एते बाबू कहै कनिको शरम नहि लागे बाप भऽ कऽ दे दूसै है तऽ आँय भांग खा लो चुपचाप तऽ बाबू के साथे सुतू ओतऽ हमरा परेशान नहीं करू बड परेशान अहाँ केली ठीक है ना कनिको दिमाग नहीं हाँ बच्चा जी का करे है हरदम चल सुत ठुन कहे के दूध कट्टू बच्चा जी का सुत तो कुछ दाम हम तो कुछ दाम नहीं बुझल के हम पावन में छी तो कुछ दाम दूर जाओ ये बजाओ नहीं ये कथी हे कहते छी देखी फेर से वाला बेसी पीट न लहराओ कनियो डोरे नहि होइ छै बाबूजी, कनियो डोरे नहि अपना होइ छै धोती में बांध लियथिन बांध लेथिन नहि ना करबै आब तब अपना धोती में बांध लेथिन बुझता एहन एहन भेलैया लाची तू नहि बुझै छै नींद मे कथी ने बुझै छी कथी केना उतर गेली चढ़वा जेतै त्याँ तऽ छोड़ि के चलि गेला हमर मे त्याँ छोड़ि के चलि गेला सब जेहन चीज काम तोहर कर- करमानी छौ तोहर करमानी कुकर्म बाबूजी एहि पर नहीं छोड़थिन एहि पर नहीं छोड़थिन बड बुझ एकरा बर्दाश्त के लिए हम बुझता सब दिन तो साथ में रहबे के, एक दिन से की होता है नहीं टूट पड़ते नहीं सुतू चुपचाप सुतू बेसी बजने हन नय नय दूध कट्टू जी का हैं? देखी देखी बच्चा जते काने के बच्चा के काने कतबो कानू हमरा वैसा मतलब नहीं है हम नहीं पिघले वाली ऐसे तो नहीं पिघले वाली छी बुझली ना कतबो कानू हमरा नहीं फर्क पड़े है कोनो दोसर दिन तऽ एकटा बात हो लेकिन हम पाबनि तिहार में छी व्रत में छी आँय आ तब अहाँ एना करै छी कनिको दिमाग नहि बुझू तऽ अहाँके देख देख कऽ सब कोइ सीख लेतै ना आँय बात करे है केओ सब्सक्राइबर बाबू सही नाम कहै छियै आँय ई मनसा जे एना करतै तऽ अहूँ सब सीख लेबै ना लेकिन नहि एकरा जिका गलती नहि करब अगर घरवाली व्रत में रहै है तऽ हुनका से दूरे रह हटि कऽ रहू एहन गलती कखनो के नहि करब भरि सालमे तऽ साथे रहै छियै ना आँय, आ एक दू दिन दूर रहि लेबै तऽ की भऽ जेतै कोनो पहाड़ तऽ नहि टूटि पड़तै ताहि दुआरे कहै छी हमर मनसा जे गलती करै छल ओ गलती अपने सब नहि करब घरवाली सब व्रतमे है तऽ ओकरासँ दूरे रहू इएहमे भलाई है।